ई संसारमे जियऽसँ बढ़िआँ मरि जैती, कैलाकि भगवान हमरा खुशी देख नहि चाहैए। हम घुटि घुटिकऽ जी रहल छी। नमस्कार साथी सब, हम सन्तोष सिरहाली सब श्रोतागणके दिलसँ धन्यवाद करऽ चाहै छी। अहाँ सब एहने हमर प्रेम कहानी सुनिकऽ साथ दैत रहब। आइ फेरसँ प्रेम कहानी लऽ कऽ हम चलि अयली। सब दिन जकाँ आजुक दिन चिट्ठी पत्र पठा कऽ साथ देने छल रोशन साह, जिनकर घर पोखरियामे हबऽ। ई प्रेम कहानी पार्ट 2 अछि। रोशन जीके पहिलका पार्ट हम यूट्यूबमे धऽ देने छी। जे साथी सब नहि सुनने छी तऽ प्लीज जाकऽ पहिलका पार्ट सुनू, कैलाकि ई पार्ट 2 अछि। अहाँ सबके बीचमे फेरसँ हम प्रेम कहानी शुरू करऽ चाहै छी। रोशन जीके एगो लड़कीसँ प्रेम भऽ गेल छल आ ओकर बड़का पापा देख लेने छल। जे हमर साथी सब पहिले पार्ट नहि सुनने छी तऽ प्लीज जाकऽ सुनि लू, कैलाकि बहुते नीक छल ओ कहानी आ आइके कहानी ओहिएसँ हम शुरू करऽ चाहै छी। रोशन जीके कहानीके हम कदर करैत अगाड़ी कहऽ चाहै छी तऽ शुरू करऽ चाहै छी आइके कहानी। सन्तोष जी ओकर बड़का पापा देख लेलक। ओकरा आंटीके कहलक जे भाग्यश्रीके अपन घर लऽ कऽ चलि जाउ, तऽ ओकर आंटी ओकरा घर लऽ कऽ चलि गेल। हमरा सबके तैयो बातचीत होइ छल फोनमे। सन्तोष जी, कने दिन बितलाके बाद ओ हमरा सरस्वती पूजामे बजेलक। सन्तोष जी, हमरा सबके बहुत दिन बाद भेँट घाट भेल छल। खुशीके कोनो सीमा नहि छल। सन्तोष जी, हमसब बड़ी काल तलिक ओहिए बातचीत कयली, तब हम ओहिसँ चलि अयली। सन्तोष जी, ओ फेरो कल्याणपुर आयल। सन्तोष जी, हम अखिनतो विनती करऽ चाहै छी, जे सब पार्ट 1 नहि देखने छी तऽ प्लीज जाकऽ देख लू, ओहिके बाद कहानीके समझमे आयत। प्लीज साथी सब, प्लीज। ओ फेरो सन्तोष जी कल्याणपुर आयल। हमरा सबके तब बड्ड बातचीत होइ छल कल्याणपुरमे। एहने बातचीतके क्रममे केना कऽ घर परिवारके थाह लागि गेलै, हमरा पता नहि चलल। सन्तोष जी, हमरा घरके लोग हमरा नहि नीक कहऽ लागल, हमरा नहि नीक नजरसँ देखऽ लागल। सन्तोष जी, जे हम कोन पाप कऽ देने छी, ताहि नजरसँ हमरा देखऽ लागल। सन्तोष जी, हमरा सब समझाबऽ लागल जे ओ नहि नीक छै, ओकरा पछाड़ी नहि लाग। सन्तोष जी, हमरा ई बात सब कहि कऽ समझाबऽ लागल। सन्तोष जी, हमहूँ तऽ सच्चा प्रेम कयने छली ने, कोनो पाप तऽ नहि कयने छली जे हमरा एना मजबूर कऽ देने छल। एहने कनि दिन बितलाके बाद भाग्यश्रीके मम्मी पापा फोन कऽ के हमरा बोलेलक जे अहाँसँ बात करऽके छै, आउ। सन्तोष जी, ओकरा मम्मी पापासँ हम बातचीत कयली, मगर कोनो फायदा नहि। सन्तोष जी, कोनो फायदा नहि। ओकर मम्मी पापा हमरा भाग्यश्रीसँ जुदा करऽके सोचै छल। सन्तोष जी, जुदा करऽके सोचै छल। हे भगवान, हमरा घरके लोकके टेंशन भऽ गेल हमरा प्रति। सन्तोष जी, आ सही बात हइ ने। सन्तोष जी, हमरो घरके लोग हमरा ला ठीके सोचैत होतै ने, हमरा निमनसँ जीवन बीतत इहे सोचैत होतै ने। सन्तोष जी, इहे सोचैत होतै ने। हमर घरके लोग हमरा बियाहके रिश्ता खोजऽ लागल। सन्तोष जी, बहुते लड़की देखलक, बहुते पसन्दो भेल। सन्तोष जी, बहुते नहियो पसन्द भेल। एगो लड़की जकर नाम सरिता छल, ओ हमरा पसन्द भऽ गेल। तब भाग्यश्रीके हम फोन केली। हमर शादी फिक्स भऽ गेल, तबो कहऽ लागल, सन्तोष जी, अहाँ हमर छी, अहाँ हमरा छोड़ि ककरो नहि भऽ सकै छी। हम अहाँसँ प्रेम करै छी रोशन, अहाँसँ हम प्रेम करै छी, अहाँ हमर छी। ओ से बात कहऽ लागल भाग्यश्री। सन्तोष जी, सन्तोष जी, ओकरा कहली शादी करब जल्दी, नहि तऽ हमर शादी भऽ जायत। ओकरा हम कहली सन्तोष जी, आ एक महीनाके टाइम देली जे एहि बीचमे अहाँ सोचिकऽ जल्दी डिसीजन लू कोनो चीजके, नहि तऽ हम अहाँके नहि हो पायब। हे भगवान! सन्तोष जी, एक महीनाके बाद जाहि दिन हमर शादी होत, ओहि दिन हम फेरो फोन कयली सन्तोष जी, जे हमर शादी होइ छै, अखन तो टाइम हबऽ तऽ जल्दी अहाँ फैसला लू भाग्यश्री, नहि तऽ हम नहि रह सकब। हमर शादी भऽ जायत, हम नहि रह सकब। ओ तैयो नहि कहलक सन्तोष जी। तखनितो ओ नहि कहऽ लागल संतोषजी जे हमरा घरके लोग नहि मानै छै, हम नहि करब शादी, हम मजबूर छी, हम नहि करब शादी। हे भगवान संतोषजी, तखनितो ओ नहि कहलक संतोषजी आ फोन काटि देलक। हमर शादी भऽ गेल संतोषजी। ओहि दिन शादी भेलाके बाद भाग्यश्री फोन केलक संतोषजी, कहऽ लागल भाग्यश्री जे आब शादी कऽ लू रोशन। मगर हम मजबूर छली संतोषजी, केकरोसँ हम शादी कऽ लेने छली, ओकर जीवन कोना कऽ हम मारि दी संतोषजी, कोना कऽ। हम भाग्यश्रीके कहली जे हमरा माफ करब, हम दोसरके भऽ गेल छी, हमरा माफ कऽ देब, हमरा माफ कऽ देब। तब ओ कहऽ लागल संतोषजी, कोना कऽ हमरा माफ करऽ कहै छी रोशन, कोना कऽ हमरा माफ करऽ कहै छी, हम कोना कऽ जियब अहाँ बिन रोशन, हम कोना कऽ जियब। हम कहली अहाँके हम समय देने छली मगर अहाँ समयपर साथ नहि देली, हमर गलती नहि छै, अहाँ हमरा माफ कऽ देब। तैयो अहाँके हम कहली हम नहि रह सकब, हमर शादी भऽ जायत, मगर अहाँ ओहि दिन बात नहि बुझली। आइ ओहि दिन बात बुझने रहितियै तऽ आइ ई दिन नहि देखऽ पड़ितै भाग्यश्री, आइ ई दिन नहि देखऽ पड़ितै। हे भगवान संतोषजी, एते बात कहिते हम फोन काटि देली। हम नहि रह सकती संतोषजी, हम फोन काटि देली। हम ककरोसँ शादी कऽ लेने छी संतोषजी, जियऽ मरऽके कसम ओकरा जरे हम खा लेली। आब संतोषजी सात फेरा ओकरा जरे हम निभा लेली संतोषजी। हम कोना कऽ ओकरा भुला कऽ भाग्यश्रीसँ हम फेरो लव करब संतोषजी, कोना कऽ। अखन तऽ हम बहुत खुशी छी संतोषजी, बहुत नीक छी। हमर सपनाके रानी, हमरा जीवनके रानी, जकरासँ हम शादी केली ओकरा जरे हम बहुत खुश छी। एतबे कहैत हम अपन कहानीके आइ अहिए अन्त करऽ चाहै छी संतोषजी। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा कहानीके अहाँ प्रसारण कऽ कऽ साथ देली। रोशनजी अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ पत्र पठा कऽ साथ देली। आओर हम अपन सम्पूर्ण साथी सबसँ कहऽ चाहै छी, अहूँ सब ककरोसँ प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ हमर मोबाइल नंबर यऽ 98 27 74 81 99 पर मैसेजके द्वारा, व्हाट्सअपके द्वारा, ईमोके द्वारा पठा सकै छी पत्र आओर साथ दऽ सकै छी। धन्यवाद। मिलै छै अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लागि हस्त बाय बाय, धन्यवाद। एगो आओर बात, हमरासँ कोनो गलती भेल होत तऽ हमरा छोट भाय समझिकऽ माफ कऽ देब, कैलाकि ककरो जीवनके कहानी कहला अपना हाथमे नहि रहै छै, ओ जकरापर बीतल रहै छै उएह जनै छै ओकर फीलिंग, ओ दर्द। तैयो हमरासँ कोनो गलती भेल होत तऽ अपन छोट भाय समझिकऽ माफ करब। मिलै छै अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लागि हस्त बाय बाय। सुनू ई मधुर सङ्ग सङ्ग रोशन जीके नाम। शीशा जेहन दिल चल हमर अहाँ किया तोड़ि देली, दोसर जरे जाके यहाँ हमरा भूल गेली। जानू हमर जानू।